आदरणीय दर्शक वृंद नमस्कार। अपन विशेष में स्वागत करै छी। विश्व के सबसे पुरान लोक कला जकरा कहल जाइ छै ओ छै मिथिला चित्रकला। अपने सब देखने होबै जे विगत के समय में घर घर में एक किसिमसँ कहबै तऽ मिथिला चित्रकला बनाओल भेटल जाइ छलै, लेकिन ओ अवस्था अखन नहि छै। अखन ई जे मिथिला चित्रकलाके बात कयल जाय तऽ एकटा घरमे सीमित भऽ चुकल छै। मिथिला चित्रकार सब छै तऽ ओ सब जे अपन गैलरीमे अखन एक किसिमके कहबै मिथिला आर्ट ओतऽ सीमित भऽ चुकल छै। अखन घरमे कतहु ककरो भित्तामे कोनो घरमे पेंटिंग कयल बहुत कम देखल जा सकैए या कहीं हरा गेलै ई चीज। एहिमे बहुत कारण सब भऽ सकै छै। जाहि हिसाबसँ पुस्तांतरण होअके चाही, ई एकटा पौराणिक कला छै, लेकिन ओहि हिसाबसँ पुस्तांतरण नहि भऽ सकलै कि या दोसर कारण ई भऽ सकै छै जाहि हिसाबसँ आधुनिकता बढ़ि गेल छै तऽ ओहोके कारणसँ एहिपर समस्या देखल गेलै या जाहि हिसाबसँ संरक्षण होअके चाही ओ हुअ नहि सकलै। एना किया भेलै आओर एकर संवर्धनके लेल की करऽके चाही, ई यावत विषयमे आइ बातचीत करब। आइ स्टूडियोमे जुड़ल छै अतिथिके रूपमे मिथिला चित्रकार श्याम सुंदर यादव। सबसँ पहिले हुनका स्वागत करै छी। यादव जी, कार्यक्रम स्वागत छै। ई जे लोक कला छै, पौराणिक कला कहल जाइ छै एकरा, ने मिथिला चित्रकलाके। एहि बीचमे अपने सब आयल रही जनकपुरमे, 4 दिनके एकटा प्रदर्शनी कयल गेलै। ताहिमे 9टा देशके कलाकार सब आ 40टा चित्रकला एहि जे बनौने छलै आ से एकटा प्रदर्शनी केने रहियै। ओहि मिथिला चित्रकला सेहो रहै। ओना मिथिला चित्रकलाके अलगे एकल प्रदर्शनी होइत रहै छै जे अपने करैत रहै छियै, आओर कलाकार सब सेहो करिते आबि रहल छै। तऽ ई जे लोक कला छै अखन आबि कऽ अपने एकरा लोक कला कहि सकै छियै? नहि, एना छै, लोककला जे पुरान रूपमे छलै अखन बहुत कम मात्रामे ओ देखऽ लए भेटै छै। आ एकटा आधुनिकताकरणके जे परिवेश हरेक चीजमे, आर्किटेक्टमे, पहिरनमे, हरेक चीजमे अहाँके ई दौड़ छै। तऽ ई हमरा ई नहि लगै कोनो नया बात छै। आधुनिकीकरण पुस्तो पुस्ता हस्तान्तरण होइत गेलैए। जेना पहिले हमरा अहाँके घर छलैए, ओहोसँ पहिले ओहोसँ दोसर पुरान घर हेतै। तऽ आधुनिकीकरण होइ छै, लेकिन ई पूर्ण रूपसँ ओकर आत्मा नहि मरक चाही, से हमरा सबके एकटा परिकल्पना छै कि ओकर आत्मा नहि मरे। जे ओहिमे काज कयल जाइ छै शैलीगत रूपसँ, तऽ पुरान शैली तऽ कम भऽ चुकल छै। लेकिन एकर जाहि हिसाबसँ पुस्तान्तरण होअके चाही, जेना पहिलका समयमे अपने देखबै तऽ घर भले फूसके होइ, लेकिन एकटा की होइ छलैए मिथिला चित्रकला अपन भित्ता सबमे नहि रहै छलै, कतहु ने कतहु मिथिला चित्रकला बनौने रहै छलैए। ताहि समयमे ओ सब बुझै छलै या नहि बुझै छलै मिथिला चित्रकला छै या नहि छै, ई अपन ठाममे छै, लेकिन एकटा होइ छै पुस्तान्तरण होइत रहलै। लेकिन पछिला समयमे आबिकऽ ई एक किसिमसँ बन्दे जकाँ भऽ गेल छै। तऽ एहिपर अपने की कहबै? जी, एना छै, जेना घर पहिले वास्तवमे खरके होइ छलैए, बाँसक टाट होइ छलैए, माटिसँ लेबायल रहै छलैए, ओहिमे 3टा माटिके रङ्ग यूज होइ छलैए, नीचा गोबर माटिसँ सेहो लिपै छलैए। तऽ अखन हरेक चीजमे कनि आधुनिकता भऽ गेलैए। पहिले जे माटि, जे पियर कलरके माटि, उजरा माटि, लाल कलरके माटि सब होइ छलै, जैसे बूटा करै छलैए। तऽ अखनो धरि अगर आधुनिकता रूपके घर भऽ गेलै तऽ अगर हमरा अहाँमे विचार हेतै कि हम अपना कलाके नहि मरऽ दी, तऽ हमरा लगैए ओ कलर एते नीक कलर है जे अखन को सीमेंटोके घरमे ओहि रङ्गसँ बढ़िआँसँ अगर पोति दै, सीमेंटेके रङ्गमे जे रङ्ग बाजारमे भेटै छै ओहि रङ्गसँ बनाओल जा सकै छै मजासँ। तऽ अखनी घर जे बनै छै तऽ लोक की करै छै, बेसीटा नकल करै छै, कतहु देखै छै ओ घर बना लै छै। कोनो आर्किटेक्ट एकटा डिजाइन बढ़िआँसँ नहि होइ छै, ओहिमे कलाकार सबके नहि जोड़ै छै। अगर आर्ट भी ओहि रङ्गसँ जोड़े तऽ हमसब मजासँ ओहिके रङ्गके पुराने घर जकाँ सीमेंटो घरके बना सकैए आरामसँ, कोनो फर्क नहि लगतै। आ ओकरा ई बुझेतै कि हम ओहि घरमे बैसल छी, एते तक कऽ सकैए। तऽ भऽ रहल छै ने आधुनिकता सङ्गे जे एकटा जे पहिले फूसके घर होइ छै लोक सबके, आब की भेलै कि आब धीरे धीरे ढलानके घर बनाबऽ लगलै ने, लेकिन कला वही छुटि गेलै ने, एकदम छुटि गेलै कला। ओ तऽ अहू एकटा आनल जा सकै छलै ने, जी, हम स्थानांतरण कयल जा सकै छलै। कि अगर करऽ चाहे लोक तऽ सीमेंटोसँ जे माटिके बूटा बनाओल रहै ओ सीमेंटसँ बना सकै छै। तकर बाद अहाँके काठके बिना ओहि आर्ट शैलीमे काठके यूज कऽ सकैए लोक। विभिन्न किसिमके अखन तऽ म्यूरल आर्ट सब चलल छै, तऽ म्यूरलके रूपमे अहाँके आर्टके यूज कऽ सकैए, लेकिन बशर्ते इच्छा होबक चाही। तकर बाद हमरा अहाँके कला संस्कृति वास्तवमे धूर्त गतिसँ ई कहबै लोप अवस्थामे जा रहल छै। किछु कलाकार छी करै छियै तऽ ओ कलाकार करबो करै छै, ओहोमे की जे अहाँके दुनिआँके रफ्तारमे जे जा रहल छै ने, तखनी अपना मोनके कोइ बान्हि नहि सकैए। तऽ ओहि दरमियानमे जे आर्ट बनै छै ओहो एकटा आधुनिक रूपमे सेहो जाइ छै। तऽ हालाँकि एकरा संरक्षण करऽके लेल विशेष रूपसँ अगर ध्यान देल जाय तऽ अगर शिक्षामे जे बच्चा पढ़ै छै, अखनी बेसी बच्चा मोबाइल पर चलि गेलै, तऽ ओ शिक्षामे अगर लागू होइ हमरा अहाँके लोककला बच्चेसँ, लोककला सबसँ पुरान कला आ सबसँ एहिमे कोनो नियम कानून नहि होइ छै। एकरा एक किसिमके चाइल्ड आर्ट सेहो कहि सकै छी हम, जे बचपना स्टाइलसँ बनबऽवला, हाथ कतेटा छै, पैर कतेटा छै, केनी अहाँ घुमल छै, फेस केनी घुमल छै, ओ कोनो एकटा नियममे बान्हल नहि छै, एकदम फ्रीडम सहज। एकटा बात, मिथिला चित्रकला चिन्हऽके तरीका की छै? सहज आ सरल रूपसँ बनल, जाहिमे एनाटोमी नहि मिलल छै, नियम कानून नहि छै, ओकरे मिथिला आर्ट कहै छै। मतलब एकटा बात बुझू ने, जे लोक शैली है, अहाँ लग कोनो बर्तन नहि देलियै, कुकर नहि देलियै, राइस कुकर नहि देलियै, थरिया नहि देलियै, अहाँ केना भात खेबै? तऽ अहाँ जे पात भेटतै, या पीपरके पात भेटै या केराके पात भेटै, अहाँ जे खेबै ने ओ फोक शैली छै, ओकरा लोक शैली कहै। लोकके जनजीवनसँ आधारित स्वस्फूर्त रूपसँ आबऽवला कला, ओकरे लोक कला कहै। तऽ ई तऽ भेलै एकटा आकृतिके बात। हम एकटा जे मतलब मिथिला चित्रकला चिन्हऽके एकटा तरीका होइ छै चिन्हऽके। अखुनका बेरीमे जेतै ओहिमे तऽ दू चारिटा बात बहुत मार्मिक छै। जेना लाइनके काज जे होइ छै, लाइनसँ ओकरा चिन्हाओल जाइ छै। जेना फाइन आर्ट सबमे होइ छै रङ्ग पर शेडिंग दै छै, छाया प्रकाश पर ओकरा छुटियाबै छै, लेकिन मिथिला आर्ट पर की लाइन वर्क से ओकरा छुटियाओल जाइ छै। एहिमे एनाटोमी एकदम अनबैलेंस रहै छै, नाक बड़ीटा भऽ गेलै, आँखि नमहर बना देलकै, नहि जाहिपर एकदम फोकस दै छै, तऽ ओहोमे एकटा नाक पूरा चेपटा कनि लम्बा रहल, से साहित्यिक बात सब ओहिमे घुसल छै, किला एना केलकै, तऽ ओहो सबमे बहुत वर्णन छै ओकर, लेकिन एकदम सरल सहज, एकदम एनाटोमी नहि मिलल जकाँ, जे बच्चा जकाँ केनाइ सरल आ सहज, ताहि दुआरे कहि देलहुँ मिथिला आर्टके चिन्हके वएह छै। आ लाइन से कोरल रहै छै, बूटेदार होइ छै, प्रकृतिसँ जुड़ल रहै छै। चित्र बनलै ओकर बैकग्राउंडमे प्रकृति, फूल हरा भरा भरि देलक, चारू कता बॉर्डरसँ घेरलक, ई सब मिथिला आर्टके एकटा पहचान छै। आ ओहोमे एकदम फेर विभिन्न शैली छै। माटिसँ जखन बनौतै भित्तामे, ओहो मिथिला आर्ट छै, तऽ ओहिमे बूटेदार अहाँके चारू बगल बॉर्डर दैके कोइ जरूरी नहि, बस आदमीके फिगर बनलकै, सीधा हाथ रहै छै, कहियो हाथीके पेटमे बच्चा धऽ दै छै, कहियो बाघ बनबै छै तऽ एकदम 21टा लाइनमे बना दै छै, ओ सब एकदम पौराणिक मिथिला आर्ट छै। तकर बाद आओर लेबै अहाँके तऽ विभिन्न बर्तन सबमे ढकिया मौनी जे बनै छै अहाँके, पौती सखारी, हमरा अहाँके डोम जाति सब बनबै छै, जे डाला पंखा, ओहो सबमे आर्ट है एकदममे, एते नीक आर्ट है अपनेके कहि दे, बिना काँटी ठोकि कऽ, बिना डोरी बान्हि कऽ, ओ बाँसेके कैचमे कैच लगा कऽ बड़का आर्ट बना लै छै, डाला बनबै है विवाहमे जेते है, डाला तऽ बनबे करै, संग संग एकटा आर्टो बनि जाइ छै। ओही ओकरे फॉर्मके हम बात लबै छी, ओ एकटा आर्ट फॉर्म है, आर्ट भी ओकरा देखऽ पड़तै। आर्टके मतलब ई नहि खाली पेपरेमे खुरबै, कैनवासमे खुरबै, वएह आर्ट हेतै से। तकर बाद चलू जे हमरा अहाँके छठिमे हाथी बने, हमरा कहियो काल विचित्र लगैए बातमे कि अमूर्तताके शुरुआत भेलै, आधुनिकीकरणके शुरुआत भेलै पश्चिमसँ, यूरोपसँ, फ्रांससँ, नहि USA से कहै छै, लेकिन हम हर वक्त ई बात पर हम अपने सोचैत रहै छी गहन रूपसँ कि जे हमर हाथी एकटा बनल है छठिमे, ओहन हाथी कतहु कोनो जंगलमे देखलियै नहि, ओहन सूर होइ छै नहि, ओहन नंगरी बना के, जेना अपने कहलियै एनाटोमी फरक छै मिथिला आर्ट मे, एकदम मतलब हाथ बड़का रहल, धड़ कनि छोट रहल, ओ हाथी देखियौ ओकर सूर केहन छै, ओहन हाथी यहाँ कतहु देखने नहि है। ओ जे कलाकार पहिल बेर बनौलकै ओ हाथी, ओ कते परिकल्पनामे गेलै, कते अमूर्ततामे घुसलै। तऽ अमूर्तता जे छै ने से हमरा अहाँके लोक कलाके शैलिएमे जुड़ल है, शैलीमे जुड़ल है आधुनिकता। ताहि दुआरे कहै छी हमरा अगर कतहु भी हम एकटा मतलब मिथिला आर्ट जे होइ छै एकटा पेंटिंगमे मात्र सीमित नहि छै, यहाँके जेना बहुत चीज जे छठिमे प्रयोग कयल जाइ छै, ओ हाथी होइ या कल्चर से जुड़ल, सब पहिरन से जुड़ल, हँ संस्कृति से जुड़ल। आओर एहि दुआरे एकरा कहै छियै सब आर्टके बाबा। हमर कहावी छै कि लोक कला जे होइ छै से बाबा होइ छै, ओहिसँ परम्परा शुरू होइ छै, नियम कानून। जेना सिन्दूर माथ पर लगाओल जेतै, सिन्दूर तऽ बाँहि पर नहि लगौतै, तऽ एकटा परम्परा भेलै सिद्धान्त अनुसार। सिद्धान्त अनुसार बनयवला जे कला होइ छै, जे मिथिलो कलामे छै, जेना कोहबर चित्र है, ओहिमे अनिवार्य है सुगा राखऽ पड़तै, बाँसके चित्र बनबऽ पड़तै, नहि नैना जोगिन बनबऽ पड़तै, तऽ ओहिटा नियम कानून छै। अष्टदल छै, लक्ष्मीके अरिपन छै, विष्णुके अरिपन छै, होममे बनबऽवला छै, एहि सब एकटा नियम कानून छै, ओ एकटा ट्रेडिशनल आर्ट है। तऽ ट्रेडिशनल आर्ट भेलै बाबू जी। आब देश तऽ संहितामे गेलै, लेकिन जखन बात होइ छै कला संस्कृतिके बचाके बात, तऽ संहिताके कतहु ने कतहु एकटा इहो एकटा मर्म रहै, एकटा भावना रहै कि जखन संहितामे चलि जेतै तऽ अपन क्षेत्रके नहि, अपन क्षेत्रके जे कला संस्कृति है ओकर संरक्षण आ संवर्धनमे आओर सहयोग पहुँचै छै, एकटा कहले जाइ छै। अपनेके की लगे, किछु एक दशकके बात करी तऽ एहि आर्टके विषयमे कतहु एकटा नीक हँ संरक्षण संवर्धनमे प्रदेश सरकार ध्यान देने होइ, तेहन कुछ? अखन तलिक ओहन देखाइमे नहि एलै। ई ककरो श्याम सुन्दर नहि कहैया ने हमरा अहाँके प्रदेशमे जे हम एग्जीबिशन लऽ कऽ एलियै, इएह 2-4 साल हमहूँ सब देखलियै कि एहन चीज कोनो बनतै। नया नया रहै तऽ कम्प्लेन करऽके लेल कतहु कहऽ लए मोन नहि लागै, जाहि लेल बात विचार तऽ बहुतेके कहलियै, हरेक मंत्रालयमे हम गेल हेबै पहलो कि एकटा एहन चीजके बनाओल जाय जे हमरा सबके छोट मोट कुटी भऽ जाय, जे एग्जीबिशन करी, गैलरी कतहु म्यूजियमके स्थापना करी, लेकिन विगत दिनमे नहि भेल। जब नया तऽ कहल जाइ छै ने कला संस्कृतिके संरक्षण संवर्धन करऽके चाही ने जी, अपन कला संस्कृतिके संरक्षण, इहे तऽ संस्कृति है, कला छै। संरक्षण कहल जे कहै छै मात्र स्थानीय तौर पर, ई तऽ घर घरमे होयवला बात प्रदेश सरकारमे एखन नहि छै ने, कोनो स्थानीय तहमे नहि गैलरी है, नहि हमराके मध्य प्रदेशमे म्यूजियम है कोनो, तकर घर घरमे तऽ नहिए छै, कम से कम एकटा गैलरीके स्थापना कऽ दिअ। हँ, गैलरी हेतै, म्यूजियम हेतै, बहुत बढ़िआँ हेतै। बशर्ते अखुनका जे सरकार छै कनि पॉजिटिव बात एहि दुआरे हम लाबब कि जे हम प्रदर्शनी लऽ कऽ एलियै तऽ हम पहिले कहै छलियै मौखिक, एखन भी बड़ा सोचलियै हमहूँ, जब स्थिर भेल कुछ तऽ हम कहलियै फर्स्ट एग्जीबिशन इंटरनेशनल मधेशमे ई करब, सब एरियाके लोकल कलाकार हमरो राखू हमरो राखू, हम कहलियै नहि गोर लागै छी, अहाँ सब कम सहभागी एखन, बाहर कला केना बनल छै, केना प्रमोशन होइ छै, कलाकारके प्रचार प्रसार केना हेतै, तेँ हेतु ई एकटा अन्तर्राष्ट्रीय चित्रकला प्रदर्शनी। तऽ जनकपुरमे जे चित्रकला प्रदर्शनी अपना सब केलियै तऽ ओहिमे 9टा देशके कलाकार सब आयल रहै, 40टा चित्रके, 40टा कलाकार सबके लगभग 80 से बेसी चित्र छलै छलै ने जी। तऽ ओहिमे मिथिला आर्ट, ताहिके बाद आओर विभिन्न आर्ट, विभिन्न आर्ट एकटा क्लब के जे भवन छै तकरा गैलरी, एहिमे तऽ सब किसिमके आर्ट राखल गेल रहै, मिथिला आर्ट सेहो रहै, फाइन आर्ट, आर्ट जे मॉडर्न आर्ट कथी कथी कहै छै, रहै, मिक्स मीडिया पर काज केलहा रहै, वॉल पेंटिंग करौलियै बाहरमे, विभिन्न माने हरेक विधाके ओहिठाम जोड़ऽके कोशिश केने छियै लगभग। तऽ अपनेके अखन एकटा पोएटिव बात एहि दुआरे कहब कि हमर 4 दिनके जमा प्रोग्राम रहलै, तऽ 4 दिन मध्य प्रदेश सरकारके जे पर्यटन मंत्री सुनीता यादव जी प्रमुख अतिथि भऽ कऽ उद्घाटन केला, तेनाहिते दोसर दिन हमरा सबके सरकारके आभास भऽ रहल छै कि कुछ करऽके चाही, से एकदम ओ सब खुशी भऽ कऽ एला। अपनेके की लगै जे हिसाबसँ पुस्तांतरण हुअके चाही, जेनाकि हमर अहाँके दादीके बात करी या ओहि जेनरेशनके बात करी तऽ ओ सब जे हिसाबसँ आखिर ताहि समयमे तऽ उएह सब बनौने होतै ने, तऽ ओ पुस्तांतरण किया नहि भऽ सकलै? तऽ एना छै ने, ओकर जकर मार्केट जे खत्म भऽ जेतै ने लोक काम केनाइ छोड़ि देतै। अखन के डॉक्टर तऽ ओकर मार्केट के कोन रूपमे लड़ल छै, जेनाकि मानि लो तहिया फूसके घर छलै तऽ भित्तामे अहाँके बनाबै छलै, मार्केटिंग पुस्तांतरण कोनो भी चीजके अगर मार्केटिंग नहि हेतै, प्रचार माने सेलिंग नहि हेतै ने, तऽ लोक बनौनाइ छोड़ि देतै सब चीज, सब चीज अहूँके जे उपयोग है सएह लगेबै। तऽ ताहि दुआरे तहिया शौकके रूपमे बनबै छलै, ओहिके बाद अर्थके रूपमे जोड़ल नहि जुड़लै, ताहि दुआरे समस्या भेलै। समयमे मार्केटमे श्रृंगारके चीज नहि रहै, तऽ लोक की करै, अपना देहके श्रृंगारके लेल अपने से मेहंदी लगाबै, नहि अपने से चीज बना ले, ठकुआ छाप साड़ी लगाबै, अपने से ठकुआ छाप मारि ले, तऽ हरेक चीज जुड़ल रहै। तऽ बाजारमे ओते चीज नहि भेटै, तऽ लोक की करै अपना से बनाबै, टाट अपने से बिन लै, गोनैर अपने से बिनै, सबटा बूटेदार अपने से बिनै, टरियामे अपने से बूटा बना लै, छठिके श्रृंगारऽ पड़तै अपने श्रृंगारै, बियाहके मड़बा बनबऽ पड़तै अपने बनबै। अखन की भेलै, बाजार आधुनिकीकरण भऽ गेलै कि राजस्थान से अबै छै कोन मोर कोन मुकुट अबै थाहे नहि चलतै, बड़ा शेरवानी अबै छै ढराक दऽ लगा लै छै, बुझाइ छै एकदम मिथिले आर्ट चाही तऽ गैलरीमे जा किन कऽ किन कऽ लेतै, कैला बनेबै से बात। आब के आधुनिकी के युग में आब जे तऽ लड़ाइ तऽ हेबे करे, तऽ आब एहिमे प्रदेश सरकार स्थानीय सरकार अगर हम ई कहऽ चाहै छी कि जेना आर्किटेक्ट बनलै तऽ नियम कानून तऽ छै कि यहाँमे एते मोटके पिलर चाही, एते सीमेंटके मात्रा देबै, एते खिड़की, एते दूरी छोड़ि कऽ घर बनाबऽ पड़तै, एते बात तऽ कहै छै, तब मात्र नक्शा पास हैत जी। तऽ एहिमे अगर मध्य सरकार मध्य प्रदेश सरकार ई कह दे कि अहाँ लगभग 1 करोड़ के घर बनौलियै या 50 लाख के घर बनौलियै, पूँजीके ओहिमे तऽ बजट ही रहतै, तऽ ओहिमे कम से कम 5% के कलाकृति अपने सब राखल जाय अनिवार्य। मिथिला आर्ट लोकल जे लोक कला हो, जे स्थानीय जै नाम से पुकारे, अखनी हम मिथिला आर्ट खाली कहब तो कोई अखनी प्रचार करे भोजपुर आर्ट, बजिका आर्ट, विभिन्न भाषा पर लोग अपना आपके अखनी पहचान देबऽ चाही। मिथिला आर्ट के तऽ फेर भारतमे तऽ मधुबनी आर्ट सेहो कहै छै, कहै छै बार तऽ हम ओहिमे नामे परिवर्तन कर ओहि चीजमे नहि फँसाबऽ चाहै छी। जब हिस्टोरी इतिहास खोलतै तऽ बाबा की होइ छै बुझबे करतै। कतनो हम अपन ड्रेस चेंज केला पर हम मधेसिए रहबै, हमहूँ नेपालिए रहबै, नहि तऽ ई बातमे ओकरा कतनो चेंज क्लास नहि होइ छै ओ। तऽ ताहि दुआरे अगर ओहिमे 5% लागू कऽ दै मधेश सरकार, एक आम पीपुलके सेहो अनुरोध करबै जे कर्मचारी हेतै या हम छी या अहाँ छी या कोइ छी, जतेक अपन कमाइ छै तकर 1%, 100 के 1 रुपैआके कलाकृति कीन कऽ अपना घरमे रखे। अपन विवाहमे करे तऽ बड़ा डीजे बजबै छै, बड़ा देखबै एकदम नाच बजान सब दै छै, कनि की ओहिपर फोक। अगर लड़का एकटा कोनो अपन लोक कला बनौलहा एकटा अपना परिवारके देतै या मैडम लड़काके देतै तऽ हमरा बुझाइए जा धरि जिन्दगी रहतै ता धरि ओ समझतै कि हमर श्रीमानके दलाइ छै। तऽ ओहिसँ एकटा विचारो अबै छै, अहाँके विचार की छै, अहाँ मार्केटमे जा कथी किनलियै, कोन चीजपर अहाँके दृष्टि गेलै, ओ विचारो ओहिमे चलि अबै छै कि हमर हसबैंड केहन छै ने, ओ कोनो विचार छानि लेतै। तऽ ईसब एकटा परीक्षा छै। तऽ आर्ट ताहि दुआरे कहै छै जनरल आदमी जे पर जनरल नहि बुझै छै, जनरल नहि बुझै छै। वास्तवमे कलापर बुझऽके लेल, जेहने कलाके विकास छै, आधुनिकता बुझऽके लेल अध्ययन जरूरी छै, पढ़नाइ जरूरी छै, ओहि लेवलसँ दृष्टि जरूरी छै। अच्छा, ई जे कला कहल चीज जे होइ छै ने, तऽ ई एकटा ई कहल जाइ छै कि गॉड गिफ्टेड जे कहै छै ने, मतलब हँ ई नहि छै कि मानि लो हम चाहबै एखन कलाके सीखी तऽ सम्भव नहि छै, नहि एकटा होइ छै ने मतलब गॉड गिफ्टेड होअके चाही, मने पहिलेसँ एकटा एहिपर इंट्रेस्ट होअके चाही तब मात्र कलाकार बनि सकै छी, चित्रकार बनि सकै छी। नहि तऽ आब बादमे अहाँ चाहबै कि नहि इहो करू तऽ सम्भव नहि होइ छै, सेहो छै नहि। ई बातमे एना छै, कहै लए कहै छै लोक, करै लए कऽ सकै बुझलकै ने। लेकिन हमरा बुझाइत छै कलाकार एकटा एकटा बाउंड्री छै। हमरा अहाँ कतेक सालसँ लागल छी? हम तऽ जन्मेसँ करै छी ओना, आ कहबै खब बुझल तऽ पढ़ै लए हम जबरदस्ती पढ़ऽ गेल छी। हमरा घरमे बहुत बैंड लगबै तऽ 2052 सालमे हम ललित कला कैम्पसमे ज्वाइन करऽ काठमाण्डू गेली। हालाँकि लोक कलाके पढ़ाइ नहि भेलाके कारण 2 साल हम कोर्स केली, बन्द कऽ देली। ललित कला कैम्पस पढ़ाइ नहि होइ, हमर लोक कला नहि पढ़ाइ होइ छल। आ जँ हम बनबै छलियै तऽ हमराके खराब कहै छलै आ ओ अपना कला सबके नीक कहै छलै। तऽ हमरा द्वन्द्व भेलै। तऽ हमर गुरुजी, हमरा जे आदरणीय गुरु राधे साहब मुर्मी, ओ कहलकै, ओकरा हम क्वेश्चन केलियै, कहलकै अगर पैसे आ जॉब करैके छै तऽ सर्टिफिकेट जरूरी छै, अगर तोरा नाम करैके छौ, कलामे प्रख्यात बनैके छै तऽ कोइ जरूरी नहि। तकर बाद हम लोक कलामे निरन्तर लागि गेली। तऽ गाँव गाँव मिथिलाके लगभग हम 60-70% गाँव हम घुमल हैब, ओतऽ पानि पीने छी आ जगह जगह भिता भिता हम देखैत। तऽ केहन देखै छी अखन अखनका अवस्था केहन छै? नहि, अखन अवस्था कहलहुँ तऽ अपनेके घरे विचित्र बनि रहल छै। मानि लिअ प्रदेश सरकारके बजट गेलै सुन्दरीकरण, सुन्दरीकरण के लिए कोन कलाकार जुटलै? सुन्दरीकरण करे वाला आम इंसान केना है? जनकपुर में लाखों रुपया खर्च कऽ भिता भिता अहाँके रंगल गेल रहै मिथिला आर्ट, मिथिला आर्ट, लेकिन अखन देखै लए तऽ सब हरा गेलै या कुछ सब टूटि फूटि गेलै। हम अहाँ बाजै छियै तऽ कैमरा के टेक्नीशियन अलग हेतै, नहि एकर साउंड मिलबै वाला कोइ अलग हेतै। तेहने ओहिमे सुन्दरीकरण में कलाकार के राखनाइ जरूरी छलै, एकदम जरूरी छलै। जब कलाकार के गार्डनिंग व्यू, ओकर जे आर्टिस्टिक व्यू नजरिया होइ छै, अपने ईश्वरीय दिन कहलियै ने, तऽ हमरा हमे बाउंड्री छै एकटा, तऽ हम सब लोक लए डेमोक्रेसी छै 100%। तऽ हमरा कोइ पूजे, हम कहै छी कलाकार लए 1000% डेमोक्रेसी छै। जे भगवान नहि बनबै है ओ कलाकार बनबै। कै लए कहब अपनेके, तऽ भगवान तऽ बनौलकै आदमीके रूप। हमरा मन होइ छै तऽ गाछके हम मोसि रङ्गके बनबै छी, हमरा मन होइ छै तऽ ओकरा तेसरे रङ्गके बना दै छी, मन हेतै हमरा तऽ जड़ि ऊपर कऽ देबै, छीपके तर कऽ देबै, लेकिन हमरा ओहिमे अर्थपूर्ण बात रहै छै, ओहने नहि हम सृजना करै छी। जखनी हम सृजना करबै तखनी ओहिमे हमरा पैसा पड़ै, डूबो पड़ै ओहिमे। जब डूबला पर अंतर ध्यान भऽ जाइ छै तहन ओ प्रस्फुटन होइ छै आर्ट। तऽ अपनेके की लगै जते भी आर्ट होइ छै तऽ सबके अर्थ होइ छै? सब जेना अपने कहलियै एकटा गाछ छै तऽ ओ जड़ि ऊपर धऽ देबै, गाछके नीचा कऽ देबै, तऽ ओहिमे की सब अर्थ मीनिंगफुल होइ छै। आ जेना अपने कहलियै ने ईश्वरीय जे हरेक व्यक्तिमे कला छुपल है, खाली पहचानके कमी छै। अहाँ केकरा फोकस दऽ रहल छी? अपने जहिया पढ़ने हेबै 1 क्लास 2 क्लास 4 क्लास 5 क्लास, तहिया थोड़े निर्धारण भेलै अहाँके कोइ ने कोइ, या अहाँके दिमागमे मोर्च एलै कि हम संचारकर्मी बनी। हमरा मोर्च एलै, हमरो बड़ कहलकै कि इंजीनियरिंग पढ़ू, साइंस पढ़ू, कॉमर्सवला पढ़ू, बिजनेस करऽ पड़तै, लेकिन नहि, हमरा मोन दिमाग जे इंट्रेस्ट रहै से जे तऽ ओहिमे गेलियै। आइ हम खुशी छी, ओहिमे हम खुशी छी, आओर लोक खुशी होइ नहि होइ। अच्छा, ई प्रचार प्रसारके अवस्था केहन छै अखन? प्रचार प्रसार जेनाकि विदेशोमे अहाँके एग्जीबिशन होइत रहै छै मिथिला आर्टके, जी विदेशमे जेनाकि जापानमे होइत रहै छै, अमेरिकोमे होइत रहै छै, तऽ अपनेके केना लगै जाहि हिसाबसँ ई लोक कला छै, विश्वके सबसँ पुरान एकटा कला छै, एकर प्रचार प्रसार जाहि हिसाबसँ होबऽके चाही वएह भऽ रहल छै? नहि, अपना एहि बगल साफे नहि, एकदम न्यून मात्रामे। मधेशमे नहि भऽ रहल छै, विदेशमे भऽ रहल छै। विदेशमे भऽ रहल छै, जेना कनि मिथिलामे नहि भऽ रहल छै मिथिला आर्टके प्रचार, लेकिन विदेशमे भऽ रहल छै। अहाँके मधुबनी साइड कहबै ने, मधुबनीके बहुत बड़का मार्केट बना देलकै जाहिमे हमरा अहाँके मिथिला हरा रहल है। सब मधुबनी आर्ट बुझै छै। हमहूँ कतहु जाइ छी देखियौ आर मधुबनी आर्ट छै तऽ हमरा खुद विवश भऽ जाइ छै। मतलब मिथिला आर्ट के मिथिले में प्रचार कम छै, लेकिन वहे नाम के मधुबनी जे छै, मधुबनी आर्ट बेसी प्रचार भारत में बढ़िया छै। ओ सरकार के लगानी छै, लगानी एहन रूप से कलाकार सबके सहज रूप में सिखबा ट्रेनिंग सेंटर सब खोलक लागे बजट के प्रावधान कर देलकै नहि तऽ विभिन्न ठाम इंस्टीट्यूट सब खोलि देलकै, सामान के उपलब्ध कऽ दै छै। ओकर पेंटिंग बेच जेना बिहार सरकार ई सब केने छै, केने छै प्रचार प्रसार के। दिल्ली में ओकरा सबके शोरूम राखि देने छै, जगह जगह मेला लगै छै, ओकरा सबके फ्री ऑफ कॉस्ट स्टॉल दै छै, सारा खर्च देलक, जाने आने के खर्च दै छै। हमरा अहाँके प्रदेश सरकार अखन हमहूँ सब कतहु जाइ छी तऽ इच्छा रहैया कि स्थानीय लोग, प्रदेश सरकार हो स्थानीय सरकार हो, तऽ हुनका सबके तऽ बुझाबऽ पड़लै ने, कैला करऽ पड़लै। देखल जाउ जेना कोइ नेता कतहु जेतै या कोनो हमरा बुझाइ कोइ जाइ छै प्रदेश से कर्मचारी देतै तऽ प्रदेश सरकार तऽ दै छै भत्ता उत्ता। हमरा सबके जे प्लेनो खर्च दऽ देतै या होटलो रहै खर्च दऽ देतै तऽ आइ तक हमरा नहि बुझाइया कोनो प्रदेश सरकार या स्थानीय सरकार। तऽ प्रदेश सरकार हो या स्थानीय सरकार हो तऽ हुनका सबके जे मनमे तऽ अबैत होतै ने ई बात, मानि लू हम सड़क बनेबै तऽ सड़क बनेबै तऽ विकास हेतै, सड़कमे लगानी करबै तऽ ओहिमे विकास हेतै ने, सड़क पीच करबै तऽ विकास हेतै, जनताके सहजता हेतै। आ हुनका सबके ई लगैत होतै जे ई मिथिला आर्टमे लगानीके हमरा फायदा की हेतै, या कही जनताके फायदा की होतै, मधेश सरकारके फायदा की हेतै, तऽ ओकरा केना कऽ अहाँ कहबै? एकदम द्रुत गतिमे समाज से तऽ समझाबऽ पड़लै ने पहिले। जी, समाजमे जा रहल छै। जेना एके बेर गार्जियनो सबके रूप भऽ गेलै बेटा डॉक्टर बने कि इंजीनियर बने। दोसर बात, प्रदेश सरकार जखनी विकासके बात लगै छै आब रोड पर भिड़े तऽ रोडेमे देखी बजट धए कऽ दऽ रहल छै ने, फोकस करऽ पड़तै। ओ तऽ देखाइ छै ने, रोड बनतै तऽ ओहि की हेतै, जनता हम ई नहि कहै छी रोड नहि प्रयोग करतै, ई भेलै विकासके बात भेलै ने। तऽ अपनेके तऽ ई कहऽ पड़ल कि अगर मिथिला आर्टमे लगानी करबै तऽ मिथिला आर्टसँ हेतै कथी, ओहिसँ जीविकोपार्जन हेतै कि अर्थ एहिसँ भऽ सकी, ओहि जे एकटा मतलब जेना गैलरी अगर खोलि जाय तऽ ओहि जे रोजगारके व्यवस्था भऽ सकै छै, एकटा उद्योग स्थापना कयल जा सकै छै ने। हँ, हेतै कथी बड़ी, जेना जनकपुरमे एकटा छै अहाँके नारी विकास केन्द्र छै। हेतै कथी वास्तवमे हमरा अहाँके पहचान या कोनो राष्ट्रके पहचान, कोनो गाँवके पहचान हेतै तऽ कला संस्कृति मात्रे हेतै। अगर मिरर ऑफ सोसाइटी कहै छै ताहि दुआरे तऽ ओ आर्ट कऽ कऽ की हेतै। या एलै लोक, तू लंडनमे बैसल छी कि जापानमे बैसल छी तऽ बुझक चाही ने ई जनकपुरे छै, ई मधेशे छै या मिथिला छै, ओकरा गन्ध आबक चाही। तऽ गन्ध आबऽवला चीजमे ई आर्ट सबसँ भूमिका करै छै। अपनेके रोडो बनाबैत हम नहि कहै छी रोड नहि बनबै, लेकिन आब रोड बनौलकै तऽ बीचमे मन्दिर धऽ देलक। ओहो कतहु देखलकै पोखरि बनौलकै तऽ रानी पोखरिमे जेहने मन्दिर छै ओहने सब पोखरिके बीचेमे मन्दिर बनबै। ए बाबा, कॉपी करैके जरूरत नहि है। अहाँ एकटा आर्टिस्टके अगर देतै, हम अनुरोध करै छी अखन को कि एकटा व्यू के अहाँ एक बेर टेस्ट कऽ कऽ देखियौ कोनो चीजके, अगर कलाकार ओहिपर। अच्छा, एहिपर अर्थ अर्थसँ केना जुड़ल जा सकैए? अर्थ से एकदमे छै ने। हमरा अहाँके जते चीज बाजारमे अखन को अबै छै, जते चीज बटम से लऽ कऽ नहि तऽ मिथिला आर्ट लोप होके एकटा ओहो कारण भऽ सकै छै ने। एकदम जाहि हिसाबसँ पहिले की छलै, पहिलेके अवस्था अलग छलै, जेना अपने कहलियै कि पहिले आधुनिकीकरण नहि छलै, जे आवश्यकता छलै ओहि अनुसार बनबै छलै, लेकिन अखन पछिला समय आबि कऽ तऽ ई सब चीज अर्थसँ जुड़ल भऽ गेलै। जी, शिल्पी जाइते छलै हमरा अहाँके छुटिया, बड़ी जाइत, कुम्हार जाइत, डूब जाइत, माली जाइत, नहि सब जातिके छलै। तऽ ओ आर्टमे जीवने छलै ओकर, अखन है जीवित है, धुकुर धुकुर करै है। तऽ अखनी जेना लेबै माटिके एकटा जे सेरामिक जेना कहै छै, ओ सेरामिक वर्ल्डमे बड्ड महगा छै। आ हम अहाँ जतऽ जे प्लास्टिक कपमे चाय तऽ पियै छी। अगर प्रदेश सरकार ओहि कुम्हारके अगर सेरामिकके ट्रेनिंग देल जाइ, 11 से टेम्परेचरमे ओकरा हीट करै छै, ओ कप भऽ जाइ छै काच। तऽ ई बात सबके ट्रेनिंग तऽ देबऽ पड़तै ने। म्यूरल आर्ट अहाँके जेना देवालमे ईंटा तऽ बनौलियै आ देवालमे नहि बनेबै, देवालमे अखनको अहाँके जेना मार्बल किनै छी ने अपने, हरेक घरमे मार्बल लागल छै। तऽ हम ई कहबै प्रदेश सरकार अगर ओहिमे सिर्फ मतलब ट्रेनिंग दियाबै, कनि लगानी कऽ दे, तऽ मार्बल जकाँ माटिके पका कऽ मार्बलसँ नीक चीज अहाँके हमरे यहाँ माटिसँ मिथिला आर्ट जकाँ बनतै। ओ महगो हेतै, बाजारोमे बढ़िआँ बिकेतै आ स्वास्थ्यवर्धक सेहो हेतै आ सरल रूपसँ हमरा अहाँके। अच्छा, नेपालके बात करी तऽ एकटा मिथिला आर्ट मात्र नहि छै, आओर आर्ट छै। तऽ पहिले अपने ई कहल जाय कि नेपालमे जे आर्ट सब छै, कोन कोन आर्ट्स एहि जे कलाकार सब बनाबै छै विशेष कऽ कऽ? चारिटा आर्ट, मने तीनटा आर्ट मेन होइ छै नेपालके बात करी। हँ, नेपाल संसारमे कहबै तैयो हेतै लोक कला, परम्परा कला, आधुनिक कला। परम्परा कलामे कोन कोन पड़ि गेलै? परम्परा कलामे हमरा अहाँके मिथिलोमे परम्परा छै, जेना कोहबर पेंटिंग भेल, ई सब ई सब, हाँ, जे अरिपन बनाओल जाइ, ओ सब परम्परामे पड़तै। आ जेना पौआ पेंटिंग, थनका पेंटिंग, ई सब परम्परामे पड़ै छै। आ आधुनिक कलामे जेना एहि दुनूके मिक्स कऽ कऽ नया रूप एकरा देतै, ओ आधुनिक कला भेल। जी, तऽ आब हम अपनेसँ ई बुझऽ चाहै छी जे एकटा तऽ भेलै कि प्रदेश सरकार या स्थानीय सरकारके बहुते काज करऽके बाँकी छै एहि विषयमे, ने मिथिला आर्टके विषयमे। आओर कम्पेयर कयल जाय, आओर प्रदेशके बात करी या काठमाण्डूके बात करी, ने तऽ ओतऽ जे आओर कला सब छै, जेना थनका कला कहलियै, आओर जे कला सब छै, ओहिके लेल ओतऽके जे सरकार छै, स्थानीय सरकार हुए, प्रदेश सरकार हुए, ओ सब केना काज कर रहल छै? कि ओतऽ वएह अवस्था छै? नहि नहि, काठमाण्डूमे बहुत आगू छै। काठमाण्डूमे अपनेके स्थानीय सरकारके एकदम कम्पटिशन छै। हस्तकला विभाग एकटा खुलल छै, ओकरा बिल्डिंग बना देने छै VIP, ओहिमे शोरूममे राखल छै। ई चीज कतऽ काष्ठ कला फल्लाँ जगह भेटत, मेटल कला फल्लाँ जगह भेटत, सेरामिक फल्लाँ जगह भेटत, कपड़ासँ बनयवला चीज फल्लाँ जगह, साराके एड्रेस देल छै। ललितपुरमे जाउ, काठमाण्डूमे जाउ, ओ गुठी सबसँ जुड़ल काज भऽ रहल छै। ओकरा सबके सरकार प्रोत्साहन केने छै। प्रोत्साहन। तकर बाद हमसब फेयरमे जाइ छी, हम बार बार ओहिठाम आवाज सुनै छियै। कएटा सेमिनारमे हमरा बजौलक तऽ मधेशवलाके छोड़ि दै छै। ओसभ जेबो करतै, जकर पहुँच छै तकर बात चर्चामे अबै छै, इधरकाके छोड़ि दै छै। किछु किछु मिथिला आर्ट पर काज नहि भऽ सकलै जे अहाँ सब अपना हिसाबसँ कऽ रहल छै, कलाकार सब अपना हिसाब कऽ रहल छै। फटल फुटल अखनी की करै छै, जेना समावेशीके ढंग पर आ 50टा स्टॉल छै ने, एकटा कतौ राखि देतै, ओहो ओकरासँ के जुड़ै। एकर संवर्धनके लेल आब की करऽके चाही? जेनाकि एकर स्कूलके स्थापना कयल जाय, प्रदेश स्तरमे हो या कतौ कतौ 2-4 ठाममे। एकदम पहिले एके जगह किया नहि होइ, लेकिन शुरू कयल जाय। ओ नहि छै अखन, मधेश कोटा नहि छै, मधेश प्रदेशमे नहि छै। मिथिला कलाकार के छै, कोनो प्रयास अखन की भेल होय या निजी स्तरमे सेहो प्रयास कयल जा सकै छै ने? ई तऽ प्रदेश तऽ अपन ठाममे छैहे, नहि निजी स्तरसँ सेहो प्रयास भेल? निजियो स्तरसँ कऽ सकै छै। जेना एक हाई स्कूल सब छै, +2 तक खोलै छै, ओ +2 मे अगर ओ कोर्स एकटा फाइन आर्टके राखि दै, मिथिला आर्टमे फाइन आर्ट जोड़ि देतै, जकरा मन हेतै फाइन आर्ट सिखतै, अगर आर्टके कोर्स जोड़ि देतै तऽ नहि अखनी कहै छै A+ एलै, B एलै, C एलै, D एलै, एस सी मे SLC जकरा कहै छै ताहिमे अबै छै ने, तऽ बड़ भुसकोल बच्चा है। ओहि भुसकोलहामे किछु ने किछु कला रहै छै लुकल। अगर ओ कमजोर विद्यार्थी जकरा कहै छै आ ओकरा कहीं इंट्रेस्ट छै आ ओ फाइन आर्टमे ओहि जा सकै छै, तऽ ओ मजासँ जाइ। अखनी काठमाण्डूमे भेलै, भरल रहै छै, 10टासँ बेसी आके +2 खुलि गेल छै आ बढ़िआँ कर रहल छै। वही +2 के विद्यार्थीके हमसब 12 क्लास विद्यार्थीके लऽ कऽ बांग्लादेश गेल छलियै आ ओसब देखलकै। अखनी फैशन डिजाइनके पढ़ाइ ओहिमे पकड़ि लेलकै लाइन, कोइ फोटोग्राफी लाइन पकड़ि लेलकै। नेपालमे अखन जे मिथिला आर्ट पर पढ़ाइ ओहन कुछो होइ छै? नहि, कतहु नहि छै, कतहु नहि होइ छै। ललित कला कॉलेज जे छै, ललित कला कैंपसमे ललित कला विभाग खुजलै, ललित कला विभाग जब खुजलै तऽ हम बहुत ललित कला तऽ वहीके लेल छै, आर्टेके लेल छै, मिथिला आर्ट नहि छै, नहि छै रखने। बहुत बेर हम प्रयास केलियै, लिखित रूपमे प्रयास केलियै कि 50 मार्क के सही मिथिला आर्ट पर अपने सब कोर्समे राखल जाय, तऽ बहुत वर्णन कर लेले। उठा लोक कलाके पढ़ाइ के हुन्छ, त्यसको त हुँदै हुँदैन, सिस्टम के छ, नियम के छ, हम ओ तऽ बनाबऽ पड़तै ने, बनाबऽ पड़तै, राखऽ पड़तै, ओ तऽ बनबऽवला चीज छै। कोनो चीजके कतहु कोर्स नहि रहै, ओ तऽ हम अहाँ बनौलियै तब बनलै, तऽ बिक जाइ ने ओकर, लेकिन नहि भऽ रहल छै, नहि भऽ रहल छै। जमानामे हमरा बुझाइए आइसँ 15 साल पहिले एक बेर CTVT हमरा होमवर्क देलक तऽ सहज रूपमे हम गेलियै, जबकि न्यून मात्रामे भत्ता दै रहै, तैयो हमसब 7 दिन लगाकऽ काज कऽ कऽ एकटा चैप्टर बना देलियै। ई एते बना लेतै तऽ ए लेवलके, ई बनतै बी लेवलके, ई बनतै सी लेवलके, बना कऽ देलियै। ओ कतऽ गेलै नहि गेलै CTVT मे। अच्छा, ई सीखऽ ला कतेक दिन लगै छै? एना छै, फोक आर्ट सीखऽ लागि ने आर्टके सीखऽके हमहूँ अखनी विद्यार्थीए छी, पोख तऽ नहि भऽ गेलियै, लेकिन बेसिक अगर सीखऽ चाहे लोक 3 महीनामे कुछ लाइन पर होतै, 6 महीना अगर सीख लिए तऽ ओ पैसा कमाएवला किछु ने किछु आय अर्जन करला भऽ जेतै। एकरा आयसँ जोड़ल जाय तऽ एकटा जेनाकि एकटा आर्ट जेना अहाँ सब बनबै छियै तऽ ओ तऽ फेर बिक्री सेहो होइ, आयके विषय सेहो छै ने एकदम, ने तऽ ई तऽ मात्र नहि कि बना कऽ देखबऽके बात मात्र नहि छै, ई सेलिंग सेहो होइ छै, एकदम सेलिंग छै। कतेक महग होइ छै? नहि महग नहि, ओकरा 2 किसिमसँ देखल जेतै। एकटा आर्ट भेलै क्रिएटिविटी, महग हेबे करतै, जे एके पीस रहै छै ओकर जोड़ा नहि भेटतै, जोड़ा नहि भेटतै, हँ। आ जे एकटा ओकरा कला आ कौशल त्याग कहलकै, एहि आर्टके अगर क्राफ्टमे जोड़ि देलियै, नहि बुझलियै, जेना हम अहाँ छत्ता ओढ़ै छियै, छत्ता तऽ सब ओढ़ै, अगर मिथिला कपड़ाके प्रिंटवला छत्ता भेट गेलै तऽ एहि ने हमरा अमेरिकामे लोक मारि उठि कीन लागै नहि। तकर बाद लाठी है, अहाँ लाठिएमे आर्ट करा देलियै तऽ ओ चर्चामे भऽ जेतै। हमरा अहाँके कपड़ा छै, रुमाल 1 मिनट लिअ, सबके रुमाल 50 रुपैआमे किनै छै, ओ अखनको सियौतै 20 रुपैआमे कॉटन भऽ जेतै या 50 रुपैआमे भऽ जेतै। ओहि रुमालपर हाथसँ केलहा ओकर पैसा कनि महग रहतै। जब प्रिंट कऽ देबै, स्क्रीन प्रिंट कऽ देबै आ मिथिला आर्ट रहतै भेल तऽ सस्ता भेटतै। 20 रुपैआमे प्रिंट भए जाइ छै तऽ 40-50 रुपैआमे भेट गेलै, मार्केटमे छप छपी रहतै। मतलब एकर रेट फरक फरक होइ छै, ओकर मेहनत कते लागल, मेहनत कते लागल टाइमिंग पर, तऽ ओ चीज मार्केटमे होनाइ जरूरी छै। तऽ ओ की अपनेके की लगै जे मिथिला आर्टमे आबि कऽ एकर मार्केट केहन छै? कैलाकि तऽ आब तऽ सब चीज मार्केटसँ जुड़ल छै, आर्टसँ जुड़ल छै, तऽ अगर एहिमे जे लागत चाहै छै कलाकार सब। एकदम छोट बात कहै छै, औद्योगिक बजटे छै, मंत्रालय छै, टूरिज्म मंत्रालय छै, संस्कृति मंत्रालय छै, ई मंत्रालय सबके सिर्फ बजट प्रचार प्रसारमे देलासँ नहि हेतै ने। खाली बैनर लगा देबै टूरिज्म ईयर 22 1998 नहि कहै छै प्रचार, ताहिमे नहि। अहाँ बेसिकली अपना बेस तैयार कर लिअ पहिले। अहाँके टूरिस्ट जे औतै तऽ की खेतै, की पहनतै, की लऽ जेतै ठाउँसँ, तीनटा बातपर ध्यान तऽ दिअ पड़तै। तऽ अखनको टूरिस्ट आबैए, जनकपुरमे देखली बसके बस आबै छै, सिर्फ एक दिन काफी छै, घुमलै सठि गेलै, ओ चलि गेलै। किनतै कथी हमरा पूछलकै तऽ हम खाली ओ मिथिला क्राफ्ट देखलियै आओर किछु लुगा लुगा कपड़ेमे क्या खरीदे, इंडियन आर्टिस्ट सब बुझलियै। तऽ आब हमरा भऽ गेल बड़ा सब नया चीज खोजै छै, खोजै छै बहुते छै तऽ इंडियामे भेटे जाइ छै तऽ कैला जे किनतै। आइए जे अगर मिथिला आर्टके प्रिंट वाला अगर शॉल भेट जेतै, नहि बुझलियै, से चीज नहि भऽ, हँ गमछे भेट जेतै, एकटा कोनो किछु अलग जे बिहार से मानि लू या इंडिया से कतौसँ अबै छै जी ने, रुमाले भेट जेतै। तऽ ई औद्योगिक जे लगानी छै ने, ई औद्योगिक एहिमे लगबऽ पड़तै। कलाकार रहतै, अपने कंपनी चलतै। एक दू ठमा उदाहरण स्वरूप अगर प्रदेश सरकार लगा दै तऽ हमरा बुझाइए एते मार्केट पकड़ि लेतै। तऽ हमरा बुझाइए स्कूल तऽ सरकारिए पहिले खुलल रहतै, कतहु प्राइवेटवला पकड़ि लेलकै तऽ ओ कते आगू भागि गेलै। आब अन्त दिस चलि आयल छी, अपने की लगे, की लगे जे कोइ कलाकार अब जुड़ऽ चाहै छै या कोइ नया युवा पुस्ता सब जुड़ऽ चाहै छै एहिमे, एहि क्षेत्रमे लागऽ चाहै छै, तऽ हुनका सबके की कहबै? नहि, एकदम सबके ई कहब कि एकदम डॉक्टर इंजीनियर इएह बनलासँ बड्ड पैसा भऽ जाइ छै, बड्ड खुशी रहै छै, ओहो बात नहि छै। अगर कोनो व्यक्तिमे, विद्यार्थीमे अगर कोनो किसिमके गुण छै, मम्मी पापाके कहबै ओ बातके पढ़ी, नाचल आबै छै कि गाबल आबै छै कि खेलल आबै छै कि चित्र बनाबल आबै छै कि मूर्ति बनाबल आबै छै, अगर ओ गुण छै वही गुणमे अगर लगा देबै तऽ हमरा बुझाइए अर्थो कमी नहि रहतै आ ओकरा आनन्दो कमी नहि रहतै, आ जीवन जियऽके तरीका ओ फरक रहतै आ खुशहाली जीवन जीतै। से एकदम जी जी एकदम धन्यवाद, धन्यवाद जी। दर्शकवृन्द, ओ छलथि श्याम सुन्दर यादव, मिथिला चित्रकार। आइ हुनकासँ बात करै छली जे मिथिला चित्रकलाके अवस्था केना छै नेपालमे। जे हिसाबसँ मिथिला चित्रकलाके बात करी तऽ कतहु ने कतहु एकटा ई तऽ लोककला छै, बहुत पुरान या पौराणिक लोककला छै, लेकिन कतहु ने कतहु लोप होबऽ जा रहल छै। एकरा केना कऽ संवर्धन आ संरक्षण कयल जाय, यावत विषयमे हुनकासँ बातचीत करै छली। बेस तऽ नमस्कार।